भगवान, एहन कनिया सात घर दुश्मनो करे दिह। महीने में 4 बेर भाग बौआ रे। ओ भैया। हाँ। अपने से दुआर बहारै छी? कनिया भागि गेलै, 3 दिन भए गेलै। 3 दिन भए गेलै? हाँ। आगू की कहबो, घरमे एको रत्ती हमरा मरद नहि कहै छौ, उएह मरद भए गेल छौ। दोसर बियाह करबी? आँय? दोसर बियाह करबी? रौ, ओहूमे तऽ कानून बनि गेल छै। ओहोमे बहु विवाह लागि जेतै। करबै की? ओ कपड़ा के घर छौ ओते? भौजिएके साड़ी साजा ब्लाउज छौ। फोन कए कऽ कहलकै हमर सब कपड़ा खींच कऽ राख देबो, हम साँझमे आबै छी। भौजीके फोन करै छियै हम। हाँ। कहै छियै कि भैया अपने से अंगना दुआरि बहारैया, अहाँके साड़ी खींचैया। 3 दिन से नहि देखै छी कते गन्दा छै भेल। बाहर नहि पड़तौ, घर चलि गेलै कतौ, घरके नहि साफ सुथरा करऽ पड़तौ? आँय? बड़ी जुलुम बात छै। लेकिन तोहर बियाह हम अपन कनिया जुका नहि करबो। ठीक कहलऽ भैया, एहन कनिया हमरा नहि कर दिअ। हाँ। अपने से अथी पर करऽ पड़े, तू अंगना या झाड़ू बहारऽ पड़े अपने से। तू अपना से कनिया देखिय तब बियाह करिय। हेतै। हाँ, हमर कनिया के बाप देखलकै क्या देलकै, तहिया कपार में सटि गेलै। अब बियाह करबै हम आ कनिया देखतै बाप। ठीक कहलऽ। राखबै हम आ देखतै बाप। ले बौआ, काल्हि आबिया, बुझली ने? भेट घाट हेतै। आब देखियौ, भौजीके कपड़ा उपड़ा खींच देबो। हँ, आ पहिले चलि एतै तऽ अपने से खींच लेतै। आँय? हमरा फोन, हम फोन लगा दे ने भौजी लए, हम बात करिके कहबै सब बात। आओर भंगट। आँय? आओर भंगट। कहबै काल्हि भोरे चलिया भौजी, भोरे चलिया, भैयाके बड़ दुख होइ छै। कहतै ओकरा किया कहली बात? आँय? दुइयो घरके बात रे, घरके बात लोक किया कहली? हेतै। हँ, जो तोरा जो काल्हि।